गाँव के लोक कहलक कि कतऽ अहाँके बेटी जाइए लालमुनिया कतऽ जाइए आँय पढ़ल लिखल भऽ गेलै तऽ लोक नहि करि सकै छै कोनो कंपनीमे मौगी मुनसा के ओहिना देह दौड़ैत रहै छै आ चारू बगल खिस्सा करैत रहै छै हमरा बेटीके आइ लोक के जे छै से बेटा बेटी हाँ, कतऽ हाँ। जाइ छै नहि जाइ छै हमरा हाँ चौके पर रुकू ने अबै छी माँ कहलियै जाइ छी खाना खेली खा लेली ने भात नहि खेलियै बा पराठा भुजिया जे बने छली नाश्ता कऽ लेलियै तऽ भातो खा लेते ए, मन नहि होइ छै। ठंडा भऽ जेतो भात ओतऽ काज करे पड़ै छै माँ देखी की कहै छै जे भात खा लेबै तऽ ओतऽ नींद लागऽ लगतै ने जानै छी कोइ छौड़ा मुनसा टकतौ तऽ नहि बाजिहे समय साल नहि नीक छै जन्ने जाइ छौ दाइ काल्हि खुना गेलियै कस्तर लऽ कऽ हाँ। चौरी तऽ ओहिना जे छै से लाल काकी लाल काकीके बेटा आर रहै ओकर घरवला सब हमरा गेल हे लालमुनिया बेटी एतौ भेलै बियाह नहि करबै बियाह मने सब तोरा पर लागल छै देख छौड़ा छौरी के मामला के लेल तू बेफिकर रह मैं हम कहियो एहन गलत कदम नहीं उठा सकै छी उएह तऽ कहै छै तोरा पर तऽ हमरा बुझी पूरा विश्वास छौ आ पूरा गौरव छौ जे हमर बेटी हम एहन नहि कमाइ हेतै। छियै पाइ इकट्ठा करै छियै किछु पाइ लेके घर बना ली है आ किछु पाइ गिन के हमरा नीक घर में बियाह कर ली हँ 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 की? कते नीक कते नीक कते नीक हमरा नजर संगे नहि जे काज लागै। करै छै ने हँ। एगो मैडम नहि काज करै छै से चौक पर छै संगे निकलबै ने कहलियै एक दिन ओहि मैडम के लऽ कऽ अइहे ने घर कोनो बात नहि छै तो तोहर आ बाबूके सालगिरह होतै ने तऽ केक कटबै तऽ बजा की हाँ, ठीक अच्छा तऽ ठीक। देखी कते नीक हमर बेटी छै आँय हमरा जे छै से सालगिरह बियाहके मनैतै ठीक छै ओनाही कहै छै जरैवला जरैत रहतै आ देखैवला जे छै से सब दिन चलिते रहतै बाप रे धूप कते है खेती में जान नहीं पा रहा बाप ले लिया गे की काम कऽ के जाइ छी हाँ ये तऽ गांव समाज में नाम कटा दे की जा की भेलै बेटी होके काम करे है हाँ? पागल तागल भऽ गेल छ तू पागल हो गेली हम पागल हो गेली देखी तऽ पूरा गांव में कोई बेटी जाए है तू काम तऽ एना हमरा ताना मारै छै एना हमरा पर हावी हावी होइ छै जेनाकि हम ककरो संगे उड़ैर गेल छलियै गे उड़े वाला बात नहीं जे गांव में के काम करे देखे छी केकरो बेटी काम नहीं करे करै हमर छै। बहिन काम करे है तऽ तोहर तोहर बहिन औंठा छाप छौ तऽ कतऽ से काज करतौ अच्छा रे हाँ उठा छापा तू पढ़ल लिखल हो गेली तऽ बड़ बढ़िया हो गेली आ कमाइ छी तऽ कोनो कोनो गलत काज तऽ नहि करै छी हाँ तऽ ऐसे गांव समाज में प्रभाव पड़े ए गाँव समाज के रिक्स नेने छियै हम गाँव समाज के रिक्स नेने छियै पढ़ल लिखल छी इज्जत से जाइ छी इज्जत से अबै छी पढ़ल के घुमान दिखाबै छी ना अरे हमरा माय बाप के दिक्कत छै तोरा कोन दिक्कत रे आ समाज के कोन दिक्कत हाँ दिक्कत है ना कथी के तोरा देखा देखी से सबके बेटी सबके बहिन तऽ आरो नीक बात छी ना हाँ, आरो नीक ई बात तऽ नीक गप छी जे देखा देखी से जते पढ़ल लिखल औरत होतै लड़की होतै से बाहर निकल के अतै दू रुपया के हाँ, उपार्जन हमरा तऽ करतै सिखबै। दुनिया देखतै की छै नहि छै कमतै खोटतै नीक गप छी ने ऐसे गांव बदनाम होए कोई नहीं करता है गांव में बियाह ओ आ मौगी छौरी जे रान मसमात भऽ जाइ छै मांग पर हाथ धऽ के घरमे जे कनैत रहै छै कोई कमा के दिअ वाला नहि रहै छै तऽ समाज जाइ छी ओकरा दालि भात तरकारी दिअ ला हाँ तो वो ठीक है वो हाँ? देखे लायक है मगर तू जे देखे लायक है ओहिमे तऽ लोकके मजा आबै छै समाज के भले फलाना के बेटी रान मसमात तू छै जे फलाना काम के बाबो रान मसमात छै ओकरा खाए के देन जुड़ै छै ई ई बात ठीक नहीं हो तू जे काम कर छी हाँ हमरा हिसाब ना से कहै तू काम छै, छोड़। कमाइ छी हम तऽ हमरा बाप के पगड़ी नहि गिरलै आ तोरा माथ के पगड़ी फट हाँ, से गिर गेलै तो तोहर तोहर माय बाप तऽ खाए समझ बेटी ले के कमाए हाँ तऽ खाते नहीं की बेटा के कमाई खाइ छी लोग बाप मतारी बेटी के कमाई किया नहीं खाते हाँ तऽ बेटा के कमाए खाए बेटी के कमाए नहीं। तऽ तोरे कहने जा दुनिया कतऽ से कतऽ चलि गेलै हाँ, आ एखन दुनिया तोर गोबरे के कतऽ- ढेर में हमरा- पड़ल छै हमरा सिखबै छै ना। मने पैर ले ले तऽ बड़ बढ़िया हाँ तऽ बड़ बढ़िया नहीं तऽ की देखै। इज्जत से कमाई छियै बुझले तोरा जकाँ नहीं छी छिछियाइ छियै मुथुरबा पी लै छै काल्हि ओम्हर रहै छै उल्टा हाँ। परसू ओम्हर रहै छै देख, उल्टा ज्यादा से उल्टा बुझै छै उल्टा पर- हाँ तऽ बेटा हाँ लड़का छियै लड़का छै तऽ नंगटा घूम ने नंगटा घूम ने भोंक पोता लूर सिखबै मुंह समार के बात कर मुंह समर के चप्पल निकाल के मार तऽ पंचायत बैठब हम रे पाइ कमाइ छी गर्मी छी पाइ के हाँ तऽ पाइ के गर्मी किया हाँ। रहतौ? जा छौ पूरा समाज में कहलक, हाँ कही ग माय बाप पर पंचायत आ बैठब जतऽ हम गलत होबै तऽ कहबै भर समाज के लोग चप्पल खोल के हमरा मांग पर मारू आ जतऽ गलत नहीं होबै तऽ भर समाज के लोग के मुड़ी नीचा कर देबै हाँ नहीं तू बुझले? काम करबी काम करबी रे तोरा देखा से सब मर्दाबा के बेटी छी मर्दाबा के गलत नहीं कर सकै छियै काजल के कोठली में सचै लेबै लेकिन काजल लागऽ नहीं देबै केहनी में बुझले तो हाँ तू ऐठ के गेला नहीं बोलबे ऐठ के किया नहीं बोलबे ने कहै छै का लड़की की नहीं कर छी लड़की तऽ हेलीकॉप्टर चलबै छै ये तोरा देखा से तऽ पुतहुओ सब आब खराब होते पुतहुओ सब खराब ठीक छै खराब होतै ने हम गलते छी तोरा नजर में तऽ अपना अपना बहिन के अपना अपना भौजाई के सबके साइड हाँ तऽ छोड़बो नहीं जा छो पूरा गांव सब में कहला गाना तऽ अइबो मार पर- बार हम से सोझ कऽ देबै हमर माय बाप पर। हमर माय जे जान गेलौ ने तऽ घर में घुस के तोरा जबरा आ फाड़ रहल छियो सब आदमी बुझले घर घर में घुस के जबरा फाड़ देतौ सब बुझ रखिए तो हाँ, जो- जो एक तऽ थोड़ा काम के सुन। झमारा रहै छै ई सारा दुआ हमरा रहै जे माथा देख, गाली चटकै मत बोल कह दै छियौ। रस्ते पर जब पंचायत बैठबो तब जा पता ना चलतौ दिल्ली बम्बई जाइ छै देखै छै ने चलि अबै छै छिछिया छिछिया के मुथुरवा पीने रहै छै हाँ, देबऽ लगै रे तोरा देखो बतबै छियो हम हमर बेटी जाइ छै काम करे ला तऽ मौगी मुनसा के गला भाप निकलै छै आ भौ होइ छै। की भेल काकी, कथी बड़बड़ाइ छै डाइन जकाँ? यौ कथी बड़बड़ेबै, सबके जे छै बेटी पुतहु काम धंधा करै छै, तऽ हम जाइ छियै कैला ककरो से बेटा जाइ छै कतहु काम करला कंपनीमे, तऽ हम जाइ छियै घरे घरे टुआब लै लए। कैला जेबै? आँय? काम कमाइ छै, अपना लेल कमाइ छै ने। आब बुझियौ हमर बेटी पढ़ल लिखल छै, सरकारी नौकरी नहि भेलै तऽ कंपनीमे जा रहल आ छै। सुनै छी जे लाली काम करैया। हँ। तऽ ई तऽ नीक बात। आ तकर बाद मौगी मुनसा सबटा जरै छै। वएह कहलियै जे काम काज करै छै तऽ घरो द्वार बना लेबै आ छोड़िके नीक घर मिलतै बियाहो कऽ लेबै। बढ़िआँ छै, बेटी भऽ कऽ कमाइ छै। आइ काल्हि देखै छियै छौड़ा सबके छै जे बौआ रहल छै, उल्टा जमाना आबि गेलै। आ बेटी जे छै कमाइ छै आ छौड़ा सब जे छै घरमे घुसिया। एहन सब छौड़ा सब गाछे वृक्ष जाँता खुल छै, आ तकर बाद जे छै से पी पा कऽ जुआबाजी खेलै छै, छौड़बाजी करै छै, तऽ बड्ड नीक मौगी मुनसाके लगै छै। खाली कहि रहल छै काकी, देखियौ ने पुआरी टोलमे छौड़ा सबके देखियौ, पी ती कऽ जे छै उंघरायल रहै छै, माय बापसँ पैसा लै छै अखनो। बियाह दान भऽ गेल छै ओहिके तऽ बाप। ओ नीक छै बौआ, लेकिन हम जे बेटीके पढ़ेलियै लिखलियै, कोनो काम करै छै तऽ नहि, मौगी मिर्चाके बड्ड जरै छै एहि गाँवमे, बड्ड अथी हमरा रहै सबके तऽ छै। खुशी होइया जे आइ काल्हि लड़कियो जे छै कमाइ छै, अपना पैर पर खड़ा होइ छै, बुझलियै? देखियौ अहाँके जमाना मुँहमे चेंज भऽ गेलै। अहाँके मुँहमे घी शक्कर, कते नीक छियै, कते नीक। अहाँ सनक अगर समाजके आदमी रहै तऽ सब सुधरि जेतै। समाजके हिसाबसँ चलबै तहन तऽ फेर भऽ गेलै, तहन तऽ हमरा लगै बोरिया बिस्तर सब जे छै तऽ सब खाली करऽ सब पड़त। वएह नहि देखऽ चाहैए बौआ। नीक कहलहुँ बात छै, कमाउ आओर किछु किछु रुपया राखू, ओकर बियाह दान कऽ दियौ, बुझलियै? तऽ बियाह दान करियै, कतहु लड़का छै? कहलै कि अहाँके घर दुआर तऽ बड़ नीक यऽ बौआ, तऽ अहाँ कहिया बियाह करबै? बियाह तऽ करबे करबै, लेकिन आब लड़की भेटतै तखने ने करबै। बस तऽ हमर बेटी तऽ छै ने, बियाह कऽ लिअ ने। काकी पागल भऽ गेलियै की? हैं, गाँवमे कहूँ बियाह भेलैया? हैं गे दैया, गे दैया, ए यौ बौआ ने, हमर अहाँ दियाद बात छियै, अहाँ ओहि टोलामे घर भेल, हमर एहि टोलामे घर भेल, तऽ केना नहि बियाह हेतै? काकी सनै गेलहुँ हँ कि पागल भऽ गेलहुँ? ई बात जे बजलहुँ से बाजे देलहुँ, आगाँ जाकऽ नहि बाजब, नहि तऽ अखने जे छै जे नहि से भऽ जेतै। है, ई केहन बात गाँव कहै घरमे छी? जीवऽ देब कि नहि जीवऽ देब? हमर लड़की देखियौ तऽ कि आइ 2टा रुपया बेटी कमाए लगला तऽ उधिया लगल हुँ। यौ 20,000 के रुपया कमाइ छै, 20,000 के। हमर बेटी से बियाह हैत एहन तऽ बोली रुपया केना बाजै छी? रुपया के थक्की पर अहाँ सुतबै। एहन नहि सुता कि इज्जत छै तऽ सब किछु छै। हैं कहलहुँ की बौआ, सब बात छोड़ू ने, हम जाइ छी अहाँके मायसँ बात ए करब। काकी जाउ। ठीक है, देखियौ बात एहन होइ छै, अगर ई लड़का भऽ जेतै हमरा बेटीके तऽ जीवने सुधार भऽ जेतै। हम जाइ छियै, जेना हेतै हिनका माइएके पटा लेबै। खूब मरैके चाही काकी ये। की भऽ गेल अहाँके? अहाँके कोन बर्री बर्री जे छै से बड़बड़ाइत जा रहल हाँ छी? किया ने बर्री बर्री कहबै? की भेल बोलू ने, अहाँके कथी भेल? की करै छियै आँय? कथी हम कहलहुँ ने? बेटी से बेटी के जे कहै छै काम करेला, ई सब ठीक होइ है गाँव समाज में? बच्चा खसुआ तहिने हमर बेटी काम करै छै तऽ मौगी मुसा छौड़ा सबके भाप किला अहाँके देह से निकलैया? ऐसे गांव समाज प्रभाव पड़े है, बदनाम होइ है। बज्जर खसो, आइ हम जे भूख रहि जायब तऽ कोइ हमर एक साँझ हमरा खोराकी जोड़ि देत? आइ हम जे छै से नंगटे चलब तऽ कोइ एगो साड़ी पहिना देत? हाँ तऽ काने कमाइ कि बेटी के कहै छियै, बेटी के कम कमाइ खाइ छियै? कथी करै छै हमर बेटी? नहि कंपनी में काम करतै? पढ़ल लिखल छै, के किया नहि करतै? गाँव में कोइ जाहे, केकरो बहिन आ बेटी जाहे कमाए काम करे, अहाँ जे भेजे भेजै छियै? केकरो बेटी तऽ बकरी चरबहिनी छै, रोटी ठोकै हाँ, ठोकै दिन नहि, जाइ छै। अहाँके बेटी पढ़ल है तऽ हमर बड़ बेटी नीक। तऽ एतेक नीक बाप रे। पढ़लकै जे 10 गो के पढ़ा देतै। हाँ मानी दोसर के बहिन अंगूठा छाप है तऽ उ बड़ खराब है। हाँ अहाँके बेटी बड़ नीक। औकाते नहि रहै पढ़बै के नहि केकरो। ऐसे काम करवाबै छै गाँव में? गाँव में तऽ करतै ने कंपनी में काम। देखो ई सब ठीक नहीं है काकी, बेटी के नहीं तऽ काम छोड़ा दे। खबरदार। नहीं तऽ हम पूरा गाँव में अथी बेइज्जत कऽ देब, लाबै छी सबके समाज बेज्जत सब। कऽ देब अहाँके, तें तऽ जे छै से कोइ पूछै नहि यऽ। हमरा किया नहि? बियाहो शादी के लेल अहाँके माय कहलक है जे केहनो देखियौ छियै ने तऽ एगो लड़का लड़की। छियै। एहि चालि पर अहाँके बियाह नहि भेल। हमर बियाह किया नहि? हम बियाह खुद नहि करै छी तऽ हमर बियाह किया नहि होतै? खुद नहि करै छै। देखो ई सब ठीक नहि है, बेटी के एक काम करू छोड़ा ने। दियौ। कहलहुँ की जे अहाँके माय बहुते हमरा कहै रहै ललमुनिया एगो लड़की देखियौ, तऽ हम बियाह करैए वला छियै, तऽ हमरा बेटीसँ अहाँ बियाह कऽ लिअ ने। नहीं, की बात बोलै छियै अहाँ? आँय? हम अहाँके बेटी से बियाह करबै जे काम करे है? आँय? बज्जर खसुआ तहिने हमर कोइ ने मुँह में तोरा छेड़तौ। हाँ जिंदगी भर हमर ओहिना कन्या रहितौ। घर में रहतै। कतऽ जाइ छै? काज पर से, हाँ। सुनल जे नौकरी करै छै? हाँ। नीक बात, नीक बात। भाय तोहर पप्पा कते मेहनत करै छै, रुपया बचबै छै। भाय हमर हमरा से छोट छी तऽ हाँ, बुझले हाँ। छै। बैठते छियै एखन। अखन भेटै छला काक कहै छला जे कहै छला जे एना एना जे छै हमरा दूसैए हमर बेटी कमाइ हम कहलियै आइ काल्हि बेटा बेटीमे अन्तर थोड़े ने हमरा भेलै सच पूछा तऽ हमरा हमरा भेलै कि तोहो दूसी दुआरे हमरा रोकला हँ। हमरा सबके तऽ नीक लगैया हँ चलऽ नहि दै आइ छै काल्हि हमरा बेटियो लोग। जे छै अपना कदम पर चलै छै वएह ने नौकरी करै छै दूटा पैसा कमाइ छै ओहि दिना गलत काम थोड़े ओहि दिन जे करै जाइत छै। रहियै तऽ फुचका ने छौ फुचका हँ। से हमरा की कहै छै नाक कान कटबै छै बाप के भाई के पगड़ी खसबै छै नौकरी करै छै कहली नहि जे तू जे छै माय बापसँ जे पैसा लऽ कऽ आ नशमे जे करै जे छी माय बाप जे पैसा नहि दै छौ तऽ मारे पीटे जे छी तोरासँ तऽ नीके काम करै छी नहि कहै छी जाय दहु हम झगड़ा दन से अलग रहै छी नहि ठीके छौ मतलब माने हम मतलब कमाइ छी भैया ओतऽ गाँवके इज्जत जाइ छै इज्जत जेतै एहिसँ नामे रोशन होइ छै आँय? नामे रोशन होइ छै एहिसँ के बुझतै आँय? वएह ने ठीक छै जाय दहु हम सुनैत रहै छी सबके गप हम यदि गलती करबै तऽ ने हमर आत्मा कहतै कि तू गलत छी तऽ कहै छौ छैहे की हम तऽ अपन काज करै छी जाइ छी अबै छी ठीक। कहियो देखलहुँ हँ नीचू मतलब रास्ता पेरा कहियो कहियो नहि एहन कहियो कहियो नहि सकै छै जो नौकरी पर जो घर आबै पैसा भेटै छौ माय बापके दही बस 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 भऽ गेल आओर कथी कहुना कऽ के हमर भाइके पढ़ाइ उढ़ाइ पूरा भऽ जाय बस। हमरो बियाह पर बाबूके हमरा सोचही पड़तै ने छैहे की कि छैहे कि काका अइहा कते ने अइहा ने घरे की ठीक जाइ छै ठीक छै ठीक छै जान ले बाप रे एते धूप में हमरा विक्रम भैया हो फुचका कतऽ जाइ छै इम्हर अरे खेतिए गेल छलै देखे रास्ता पर से साइड हो ने गाड़ी घोड़ा आबैत हाँ रहै तो गाड़ी घोड़ा दे खेती में गेल छलियै खेत सुखा ले छौ तोहर वहाँ देखे ने पानियो आबे तऽ एक बूंद आबे फिर बंदे हो जाए अरे रौदी पड़ल छै पता नहि भगवान बारिशो नहि दै छथिन देखे छै बिया सब जगह जे छै धान रोपा गेलै सारा अपन सबके खेत जे छै बज्जर भऽ गेल छै बियो रोपने छी तऽ बियो नहि जरे लगे है हमर अपने जरि गेलियै की कहियौ तोरा हम जाइ छी कनि जे छै ने ललमुनिया काकी ओतऽ जा रहल छी बुझलियै लालमुनिया काकी यहाँ हँ हँ अरे हमरो मिलल छलै देखो इस लालमुनिया काकी के ठीक चाल है हाँ? की चाही बेटी से काम करवाबी है है तऽ नीके बात छै ने रे हैं? ओ, तू नीके बात छै ने के गांव में केकर बेटी से बेटी बहिन आइ काल्हि जाए? बेटी आ बेटा मे की भेदभाव छै रे ऐसे देखा अरे देखी आइ से काल्हि बेटी कमाइ धमाइ छै आ बेटा जे छै ने ढेर जकाँ घूमै फिरै छै माने बुझले? तू ओकरे सपोर्ट में छै है तऽ नीके बात छै ने रे ऐसे गांव हमरा समाज में जरूरी बदनाम काम नहीं यऽ होय। बुझले ललमुनिया काकी से हमरा एकटा किछु बात कहलत हँ कौन तऽ जरूरी बहुत काम सब बात सबके बता दियौ आओर जे हेतै से देखबे करबिही ने बुझली आब हमरो किस्मत जगह वाला छै रे अच्छा। बुझले आब हमरो किस्मत जगह वाला छै हाँ जा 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 तू नहीं बताई बात बतेबो रे बादमे बतेबो माने हम अपन दिल के बात तोरा सब चीज बता दियो आ तू नहीं बतेबा सब बात केना बता दियौ हैं भदवा पहिले केना कटवा लिअ दिमाग हमरा के भदवा लागि जायत तोरा बता सबके दे बता बते- भदवा माने हम भदवा छियो आब समझै ने रे जो जो हाँ, जा, कतऽ जा, जाइ जा। छै तू अरे जा रहल छलै घरे खेती देखे ना धूप हो गेलै आब हाँ तऽ जो हम अबै छी कनि ललमुनिया काकी ओतऽसँ ठीक है दादा बाप रे ई कथी के कहे भदवा मानी हम भदवा दालि में कुछ काला है हमहूँ जाके अंगना देखबै तब पता चलतै ई हाँ गे माय कहलियौ की जे देखती रहने लड़का के हाँ लाली के लेल भऽ जेते रहे एही लगन में कहली जे बियाह कऽ लिए बड्ड खुश छियौ गे माय तोरे आशीर्वाद से तोहर नातनी 20,000 का महीना कमाइ छौ हाँ नहि कोइ चीजके दिक्कत नहि छै तोरा ला तते नीक साड़ी खरीदलको हन नातनी तोहर परसुए खुन आनि कऽ रखलक हन। खाना खा ले ना ठीक छै नानी से बात करही कते तोरा चल, खाना ला खा लेली। हेलो नानी गोर लागै छियौ हाँ नीक छियै आगे आइ संडे छै तऽ नहि बुझल छौ गे कहिन के संडे नहि बुझ आइ रवि छै गे गे बूढ़ पुरान छै संडे मंडे की जाना गे हाँ केन मामियो से बात कर कहीं मामी के देला के बड़ तोरा ले बेकल रहो मामी के दै दऽ कहले काकी बौआ सुतबै छै बल ले ठीक छै बाद में करबो की ठीक है बैठू, ठीक है बैठू, बैठू। ठीक है ठीक नहीं, नहीं, एहि पर बैठू, भरि दिन तऽ बैसले रहै छी बैठू ने बैठू ने बैठल रहै छै तऽ की तैयो जे हाँ, आबै ने। छै जा छी हम घर में बतिया कहलियै फोन रख ने फोन रख ठीक छै बाद में करबो अच्छा जो रख भरि दिन बैसले रहै छी सुनू ने कल हाँ बोलू अहाँ जे हमरा रास्तामे किछु कहलहुँ आ हमहूँ किछु ओना कहि देलहुँ बुझलियै की कतौ लड़का भेटल लड़का तऽ भेटलै यऽ बुझलियै भेटलै कतऽ के छियै कोन गाँव के छियै सुनू ने हाँ बोलू ने कोन गाँवके छै बुझलियै अहाँ भली भाँति जानै छियै बुझलियै बच्चासँ लऽ कऽ जब तक जवान भेल छै पूरा जानै छियै अहाँ ओकरा बारेमे किनका यौ आ सुनू ने अहाँ जे हमरा जे कहलहुँ हँ घुमा फिरा कऽ हम बात नहि करब सीधे डायरेक्टे बात कऽ दै छी अहाँ कहलहुँ ने जे हमरा बेटीसँ बियाह कऽ लेबाक लेल हाँ ई बात तऽ अहाँके हम हम बहुत ठीके किछु सोचलियै कहलहुँ। तऽ हम कहलियै जे करवाइए दिअ। एहन सुन्दर घर वाली आँय, आ कमाइ धमाइ छै, 20,000 रुपया सैलरी बस। उठाबै छै। बौआ, आइ अहूँके घर सवरि जेतै, अहूँके जे छै से घर अब दुआर गाँवे में छै तऽ की भऽ गेलै? आ गाँव खानदानी गाँव में नहि भेलियै करै छै। आँय, अहाँ खानदानी भेलियै, पान टोलमे अहाँके पापाके के नहि जानै छथिन, अहाँके नाम चलै छै। तऽ ताहि दुआरे बौआ, हमरा बेटीसँ अहाँके बियाह भऽ जेतै तऽ जिन्दगी सवरि जेतै। आँय, आब तऽ देखै छियै हमर बेटी कमाइ छै, कोनो तरहके दिक्कत छेबे नहि करै। तऽ कहलहुँ गार्जियन लग, मम्मी पप्पा लग बात केलियै? हम माँ बापा लगमे केना बात करबै? एक बार जे अहूँ कनि चर्चा कऽ देबै, ओहिके बाद फेर हम कऽ देबै माँ बापके। ठीक छै, तऽ हम अपना बेटियोके दाइ गे ललिया। हाँ। अहाँके एने आ। बेटी मुकरतै तऽ नहि? किया तऽ नहि, देखियौ, हम तऽ कमाइ की धमाइ भेल? तऽ नहि छी। हमर बेटी नहि मुकरै छै, जे हम कहै छियै। दोसरके बेटी नहि नहि छै जे माय कहलकै एन्ने आ चलि देलकै ओन्ने। की भेलै? जेना कहबै तेना। कहलियौ कि हाँ। देखै छी, तोरा शादीके लेल कहलियौ, हिनका घर दुआर केहन छै आ भाय पर 10 बीघाके खेत हिस्सा हेतै आ कोठा सोफा देखै छी, चारि मंजिला कोठा सोफा छै। कोनो छै, दुइए भाय छै, ने बहिन छै, ने कोइ छै। तऽ ताहि दुआरे दाइके बड्ड पसन्द यऽ हमरा। गाँवमे रहबे नहि तऽ कुछो हेतै तबियत तऽ तुरते फोन करबै तऽ एहि टोला छै, ओहिठाम रातिो बिराति चलि एबै हमरा ओहिठाम। पागल छै तू? गाँव में कहीं बियाह कर गई गे? बोलल बतियाल छी, पागल छै मैं तू। ये पागल भऽ गेली हन। ओहि टोला हुनकर घर भेलै, एहि काकी, टोला भेलै। हम कहै छी कि हम जा रहल छी एखन। नहि नहि। बुझलियै? नहि। आ सुनू ने बात। बौआ, बौआ। बात सुनू ने। कनि कनि अहाँ रुकू, रुकू, रुकू ने। कते बस। बैसू? कनि। आब तऽ बैसबे करबै, सुतबे करबै एतऽ। कहलो, बस। कहलो। अहाँके मन मिलक कनि चाही, बात। हमर मन मिलक चाही। कनि कुछो हमरा बेटी से बात की कऽ लिअ। कहै छै तो? जब हमरा पसन्द छै तऽ हमरा बेटियो के पसन्द छै। अहाँ सनक पातर दुब्बर छरहर पातर हमरा सोल गोल काकी गट्टा ये। लड़का छै। भैया हो। ठीक छै काकी। की एखन काम हम छै? चलै छी। नहि, बुझलियै? नहि, तू कनि- बैठा ना। कनि रुकू, रुकू, रुकू। हम कनि चलै छी। नहि नहि रे बौआ, कनि आओर एक लाइन बात आओर छै। बैसा ना। कथी लए तू एलिहन? अरे कालू, कुछो नहीं, अहाँ जे शादी के बात नहीं करने छलियै। हाँ तऽ काकी, हम चलै छी, बुझलियै? हमरा कनि देर भऽ रहल। बैठा ना भैया हो। रुकू, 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 रुकू। कतऽ जे छै से लड़का? हमरा आब शादी बेटी के नहि करे के छै। तोरा आरके बात पर जही पैर एलै हन तही पैर जो। बात तऽ हमर सुनू पहिले। की? अहाँ हमरा बारे में बोलने छलियै ना? कथी? हम मानी बहुते सोचे के बाद हम तैयार हो गेली। तैयार भऽ गेली हन? हाँ, शादी के लिए। या ने तू करबी हमरा बेटी से बियाह? अहाँ कहने नहीं छलियै रास्ता में? मुँह पहिले, मुँह पहिले, मुँह पहिले, मुँह प्रे मुँह पहिले अपन देखली। कहै छै मुँह सनक मुँह ने मुँह तीन कोनमा आ कोदबा के दालि लऽ कऽ ओहे कोदब चुमानमा। ओहे ने कहने छलियै हमरा। मतलब सबके अहाँ कहलियै? तू हम सोच के सोचै ना छलियै लेली जे रे। छै हमरे खाली कहलियै। नहि बचाउ तऽ। बौआ, बेटी तहन तऽ वाली- फेर धीरे धीरे सब आयल करतै। केकरा केकरा कहि देलियै ये? हैं? नहि, कहाँ ज्यादा कहलियै। काकी हमरा कहने छलै छह तऽ सात हम राजी हो आदमी के गेलियै। कहलियै रहए। बताउ तऽ। तोहे ना हंसे वाला छलिए रे, जे हमरा कमाई मनमे छै से लड्डू गलत जे आदमी होइ गुस्सा छै। छलै हम कहि देलियै, मगर बाद में सोचलियै तऽ कहलियै कि ठीक है। हम बियाह ओकरे से करबै जे हमरा बुझतै। हम हाँ, तऽ तऽ हमहूँ बुझै आब छी। तोरा पहचान। सुनियो, सुनियो बौआ, हमर बेटी एकर फैसला कऽ देत। तू बाज। है काकी। तू बाज जे करबही, जे ई कहै छै जे हम करबै, ई कहै छथिन हम। और नोट जे दऽ देने छै 10 आदमी के से? हँ, से तऽ हम दैये देलियै। अच्छा। हन। माने इहे कहै छलहुँ कि हम जाइ छी पर्सनल बात करे ला। तऽ सब बात केना हम बताबियौ? तोरा दिल के चुप, बात। चुप। तू की हमरा- कहै छलियै जे बेटी सब कमाइतै? हैं? ओ तऽ गुस्सा में हम कोई हमरा भड़का नेगरा ई काका हमरो कहै छल, हमरो जे बाप भाई के पगड़ी खसाबै छै। नेंगरा काका के बेटा ना है, वो हमरा भड़का देने छलै कि ललिया के जाके छोड़, नेंगरा टेंगरा से नहि बोलै छै अहाँ, आब बोल। काकी, काल्हि भने के नौकरी यदि हम छूट जे गलती जेतै केलहुँ- हैं, तऽ छोड़ देबही तू? जे गलती नहीं, हम बुझ गेलियै आब। हाँ, की बुझ गेली रे? हमरा नेंगरा काका के हमरा बेटा ई आदमी हमरा बुझै छै ना, हम पढ़ल लिखल छी, कमाइ छी, नीक छी, बेजाय छी, बुझै छी ना? माने गलती केकरा जे से नहि इंसान हमरा बुझतै, हम ओकरे संगे गलती जिंदगी केकरा से बिताबै। नहि होई? तो हमरा अंगना से जो। सही कहि रहल आब छै। हमर रिश्ता लागि गेलै। जो। बुझली? आब खाली हाँ, माँ हो। माँ सब मिलतै, बस भऽ गेलै। भऽ गेलै। एगो में दूगो करा। ई काकी ई से हमर फेर शुरुए मम्मी से भऽ हमरा जेतै। भड़काबैत रहै छै, तोरा अंटटाल नुनगर बात निकलऽ लगै छै। हम दोसरा- लेकिन ई बौआ सब दिन हमरा लए हिते हाँ, सोचऽ तऽ लगै। किया नहीं हमरा से खानदानी दुश्मनी निकाल। रे जो ना तो। हाँ, तोरा नीक नहीं होतो। तू कह, तू हमरा माने हम तोरा दिल के बात कहियो आ तू हमरा तो दिल के अपने बात नहीं। हाथ से दही तऽ दू चार छोड़ ना बात तू। कैला मात्र हमरा हम एकरा छी से ना। कोनो मतलबे नहीं है। जो जो, जही पैरे ले वही पैरे हाँ, तऽ चल जो। हम धुलिया ले। अहाँ के अंगना में हम ई किया जुत्ता ई- लगा कऽ मोजा लगा कऽ अइले। हम हाँ, तऽ- लगै छै जेना ई घर के दामाद बनेले। ई जे हमरा से बेईमानी जे कल के से हम दिल के बात कह हाँ, रही जो। हमरा कह जा छै कुछो बात। हमरा एखन पंचायती नहि करै छै। बेईमानी भाग माता ही भाग। के। काटी चलै बा छी, मुड़ी बुझलियै? मासा। मामा कहलहुँ इंतजार की, करैत हेतै, तऽ खानो सब पीनो नहि बात खेने भऽ छी। गेलै तऽ परसू के दिन रह दियौ ने। पहिले माँ से पहिले बात कऽ लै छियै हमहूँ, ओहिके बाद जे जेना हेतै चट मंगनी पट बियाह कऽ देबै। माँ के कहबनि कि केनाहु कऽ पटिया लेबै। माँ के नहि कहबनि जे मुकरै लए, नहि नहि कहबै। नहि, हमर माँ तऽ नहि मुकरतै, लेकिन हमर बापे जे छै कनि मुकरि जाइ तऽ छै। कनि कनि बुझलियै? पैर दाढ़ी पकड़ि कऽ जेना हेतै हमरा बस। कहबै तऽ हम पैर पकड़ि लेबनि किछो हुनका नहि जा छै। कऽ। भऽ जेतै, सब भऽ जेतै। ठीक बुझलियै? छै, ठीक जाइ छै, छी। जाउ खुशी। ठीक छै। दाइ अगर जे हिनकासँ बियाह भऽ गेलौ तऽ नाम छै बुझै छियै पान टोलमे हिनकर नाम चलै छै उ छोड़ ना मैं जमा नसीब में लिखल रहतै से भेटबे करतै भर गांव के लोग हम जहिया से कमाई शुरू केलिए सब हंसलकै इएह एकटा इंसान रहे जे रास्ता में हमरा देखे तऽ हाल पूछे हाल पूछे आ कहीं हमरो बड नीक सपोर्ट छौ कमो खोटो हँ हमरो जे छै से भौजी ताहि से दुआरे हमरा- हम हाँ कहि देलियै चल बड नीक छै चल खाना आर खोगा आब जे छै से नहि हेतै तऽ बियाहके आब सब तैयारी करै छियै।